गाँव में एकोटा छौरो सब नहीं है, कतऽ चलि गेल है से नहीं जाने। केहन गाइयो है, ठीक से नहीं रहै। केना भैंसुर कैसे खखे खार ककने हुल दबर घर में घुस जाए। कहाँ कोई कोई घर में सब है बैठा के रहो। हम जखनी अबै छी तखनी तू घर में से बार बार निकले छी, के बात कथी होय घर में? कहाँ कुछो कर गेल छलियै हम, होइ छलै बोलू ने कहै छलै वाईफाई कनेक्ट करै लागी, तऽ वाईफाई कनेक्ट नहि भेलै तऽ हम अपन हॉटस्पॉट धऽ लेलियै, बुझला कि नहि? आओर तोरा दिमागमे कथी चलैत रहै छै कह तऽ? हाँ चुप, हम सब बुझै छियौ। जखनी हम घरे नहि रहै तखनी तोरा काम रहै घर में रो, हमहूँ वाईफाई कनेक्ट कर सकै छी ने कि तोरे देहो खाली? भैया के सोच खाली निगेटिवे रहे की खाली अहाँके वाईफाई डिस्कनेक्ट होय है, काल्हिक मत अहाँके कनेक्ट कऽ देली मोबाइल में। उड़ि गेल छलै ताहि दुआरे हल्ला केलियै तऽ धऽ देलकै। सब बुझै छी हम कि कथी चलि रहल है घर में से। ए अहाँके मोन खाली पेपिया छेपिया कला ना करैत रहै छियै नीटिया। ओ हमर मन पपिया भऽ गेलै? हँ तऽ छी ने, तब ने बजै छियै हम। बौआ छै तऽ ओकरा मुँह ने बोलै छियै, केना ने बजैत रहै छियै नीटिया? तऽ जखनी हम नहि रहै तखन ते डिस्कनेक्ट होय अहाँके वाईफाई। तऽ भऽ गेलै तब ने हल्ला करने छली, फोन केने छली, बुझलियै ने? तब बोले ने छली तऽ कऽ देलक। उड़ जाय अपना मने, हम केना गेली से? हमरा तऽ 6 महीना साल भरि भऽ गेलै भैया कनेक्ट केला, कहाँ हमरा डिस्कनेक्ट होय है? हमरा नहि पता से बात, हमरा नहि कहू। बैठू ने तऽ कथी? सब बुझै छियै हम। सब बुझै छियै। बैठू, लगा पानि लगाओ। जब भी ला मोबाइल ला। मन चढ़ल। दोसरो के भैंसुर के देखी तो अबैत रहे तऽ खोकी के खार के अबैत रहे, एगो हमर भैंसुर है तहन मोन हाथ चपा से सुट सन घरे में ढुक जाइत रहे। ए, तोरा कथी भेलौ? कैला ते बजने छै से कह तऽ? हमरा कथी है? कथी भेलौ तोरा तऽ कैला ते बजै छियै? केना तोर भैया चपरान मुन है। कथी भेलौ तोरा? एहि बैठल छलियै आ माथा पर नून छली धेने, सुट सन घर में ने खोकी ने के। ये भैया है बुझलियै, एलै तऽ कथी भऽ गेलै? हैं, कैला तू ओते बजै छी? चुपू, अहाँ नहि बुझै छी तऽ नहि बाजू। आ ये ले आ तोरा देख लेबो तऽ कथी भऽ गेलौ? मुँह घटि गेलौ? मुँह नहि घटलै, ई नियम चलल बाबू भैंसुर के लोक मुँह नहि देखै के आ केना अहाँके भैया मुँह है। भैया है ये देख ले। कल हमर घर वाला के गाड़ पर से गाय देखै छी, लोटा मुंह में पचका देल तऽ फेन काइल हां एक लोटा में। ओहे लोटा छिन के मुँह पर मारबो तऽ अहाँ मुँह कथी तोड़ भेल देबो। ने? हाँ। अहाँ नहि सुनै छलै से ठड़ा भऽ के आके कहै है तऽ समझैते छियै ने तऽ अहाँ के बात लगलियै एते? तू ना बोलता है भैया के बारे ओते में। नहि बोलू, बुझलियै? जाउ, चलि एलियै जा। बीच में दुनू प्राणी बात करै छियै, चलि अबै छी बीचमे अहाँ। नहि आबै ला कहै छियै? कहै छी नहि, जाउ अहाँ। हाँ नहीं, अहाँ जाओ अपन घर। जाओ। हम अपन घर छी। बेसी नहि बाजू, हमरा लग कहि दै छी, बुझलियै ने? हाँ हाँ जाओ। छोट छी तऽ छोट जे रहू। और जेठ नहीं वाला देखा। ए। हाँ। कैला एते बोलै छै? समझाओ ना दुलार घर वाली के अहाँके। हम तऽ समझै छियै कि नहि समझाबै छियै, ओते नहि बोलऽ पड़ै, जाउ अहाँ। बड़ा आइल हमरा समझाओ जाउ आई जाउ कहाँ। जाउ, आ तू नहि बाज ज्यादा, बुझलियै? हाँ नहीं हाँ, बजै कनि छी। कमे बाज। कखने एकरा पानि लागी भेजलियै, बुझाइ जेना कले उखाड़ि के लेने हेतै। लोलपट के एक नंबर के है, एक राती बोली में लस्सी नहीं लगे लू पाइन। ए, ओना के झनक के बजै छै हमरा अहाँ। दे तो छोटकी कते बात कहि कहै छल, अहाँ के दिमाग हवा कि नहीं हवा? आराम से पानिओ पिए देब कि बजबे करब पहिले? दुनू प्राणी हमरा तऽ चापने छल बीच में। कैला? अहाँ आबै छी तऽ कला खोके खेकार के गाब छियै। एहन हम कथी कहाँ कुछो केलियै से? उ खूब से बाजै छल छोटकी अपन घर वाला पर, तुम्हें भैया आबै तऽ ने खोके खेकार करे ने कुछो, आ सीधा तुम्हें घर में ढुक जाइ। पहिले पानि नहि पीलू, बुझलियै ने? भाई ओकरा से कथी मुंह लगबै छै, उ सब से लोल पटकी हेबे है। फुटले हमर भाई के कपार से, ओकरा जेना हम बियाह करा देलियै। दिमाग तऽ हवा हाला नहीं एकरा दिया, खोखे खेखार कर देती तऽ कथी होती अहाँके? आँय है कते बजने छी अहाँ? एकटा बात, बैठू ना चुपचाप। कहने बजने छी तऽ कते बजने छी अहाँके तऽ ओहने हम अथी होइत रहै छै, बुझलियै ने? कथी बुझलियै ने? हम कथी बच्चा छी से नहि बुझै छी हम? तऽ कैला आबै छी तऽ ओना कैला चलि आबै छी सीधे? अच्छा ठीक है, आब एबै ने तऽ खोके कतार कऽ के एबै से है कि नहि? हँ। तऽ अहाँ कैला ऊपर उड़ै छी? ऊपरे उड़ै छी, बढ़िआँ बात अहाँके कहै छी तऽ हम। देखी त लोटा धरू न घर में है। लोटा धरू में है। जा रहे लाओ जैकेट। जाइ छी कतऽ से? जाइ छी हाट। सब्जी सब आनो। सब्जी लाओ, सब सब्जी लाओ जा। जाइ छी घूमे ला ओने में होते त हम आइ मांस तांस के ओने में पार्टी हम और के है। ओइ छोरा के लाई खाने बनाबे देबै, अहाँ तीनों कहै छी खाना पीना बना के खा पी लेब। मांस आनि देती त नहीं होतिया, बना लेती हम सब घर में खेतिए। ओते ढवा तवा नहीं है, अभी 10 को के पार्टी ओहि में जाइ छी हम, ओहि में पेट हमरो पलि जेती है। हे भगवान, केहन कपार में हमरा लिखा गेल से न जान। घर में कुछो कहै छी आने ला त सकै न है, आ खाय लागी बाते छोड़ दियो, रंग बिरंग के सामान खैती। केहन है सब कपार फुटुआ नहीं तन, केहन सट गेल से न जान, कोर फुट्टा नहीं तन, मन त होइत रहे चीर दू हम। करू त करू कथी, आब घर वाला है केहन अथी में नसीब में लिखा गेल हमरा से। कथी भेल भौजी? भैया चलि गेल? हाँ चलि गेल। कथी भेल? बस अहाँके नहि पता है कथी भेलै से? एना गेला बाजऽ लगै छै, आब भैया चलि गेलै ने। हे हटू अइला से, कहली ना घुसकेला हम अहाँके। कहिला केना दुनू प्राणी हमरा चपटने छलियै ओहि ला बीच में? हाँ हे भगवान, अहाँके सामनेमे जे ओकरा डाँटितियै तऽ कथी सोचतै से कहू तऽ? हैं तब दुआरे हमरे डाँटली ने? अहाँके उएह दुआरे डाँटि देली गऽ जे ओकरा डाउट नहि होइ, बुझलियै ने? हमरा से नहि बाजू, हम कहि दै छी। हटि के कहली रहै ला नहि हम। अहाँ पिताके ले जाइ छियै एते तऽ? हैं रहू, हम जाइ छी आब। हे भगवान हे। तोरा फुट्टा सर सरद हुआ कथी कर छलो घर में? केना ना बाजऽ लगली? चलू घर में कहै छी। अखिन त तोर भौजाई हमरा जोर झगड़ा क के गेलो, अखिन त तू घर में कथी कर छलो? घर में कहै चलू ना, नहि हल्ला करू ना। देखै छी धान समटा के है, आ मर्दवा के करत सोचे ला, आ पट से निकल गेलै पार्टी खाए लागी। आ आबत है त हम मर्दवा के देखबै छी कोरही बाके, एक राति ने चैन से रह दे। कनी बरहा दुने जाओ अपना भौजाई के घर में, उहे रह के आब सुतौ। हे भगवान, कैला ना करै छी अहाँ से कहू तऽ? तोरा लखन त जार भौजाई के लगे घर तऽ। में तोरा जार लगी देख। जार लगी। एनी सुनू ना, नाराज नहीं ने हो। हटू नहीं, अहाँ से हम बात सुनै छियै एकोटा। एनी सुनू ना। कथी कहै छियै? एना भौजी छै तऽ कथी हम भुजि जाइ रहै छियै? कते लागि गेलै। कहाँ कोई रूम में कतऽ गेलियै? भाइ रौ। हौ भैया हौ, तोरा कथी भेल हौ? देखै छ दुनू प्राणी घरमे सुतल छी तऽ ढकढकेबो नहि करै छ, चलि अबै छ। हैं भाइ पीने छी तऽ पीने छ, आ राति बिराति जे पी कऽ अबै छ, केबाड़ जे नहि ढकढकबै छ, घुसि जाइ छ घरमे, आ दुनू प्राणी सुतल छै। अच्छा। हैं अच्छा ठीक। कनिको दिमाग ह कि नहि तोरा? कनिया सुति रह। घुसि जाइ आ कनिया सुति रह। भाग भाग। जा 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 जा। भाभी कहाँ तोहर? तो इधर तोरा गाय पड़ै छलक दिने, बुझलह कि नहि? तोर चालि खराब नहि पूरा। एको रत्ती नहि बुझे भैया भावो भैंसुर, सट सन घर में ढुकि जाइ, देखै दुनू प्राणी सुतल है तऽ। कुछो नहि बुझै छ, सुतल घर में घुसि जाइ छ। जा निकल एहिसँ, जा जा कनिया सुत सुत। सुता सुता करै छ, कनिको दिमाग नहि हँ तोरा, एते टानी भऽ गेला। क्या ओही लगे कहै छै कोढ़ी बाके से सुतऽ से पहिले घर के किली लगा के आ तऽ सुनबे ने तू करी। भेस्टो के फाड़बे हैं? ओहने चलि एली गा, लगाबे के भूलि गेली चलि गा। गेली। आ भैया छलै दारू पीने एलै गा, घर खोलि देलकै, तऽ एहिमे हमर गलती है? झगड़ा नहि पड़ै छै। अहाँके गलती नहि हब। हमरे पर होइत खाली बजैत। चलू सुतू। सुतऽ से पहिले घर के तऽ किली लगा के आउ ना। लगा दियौ, सुतू ना।